अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में राजनीतिक अटकलबाजी के बीच पहिल चरणक लेल नामांकन दाखिल करबाक अंतिम दिन शुक्र दिन समाप्त भ गेल। 10 अक्टूबर के जारी अधिसूचना के बाद बिहार में 121 सीट पर 15 तारीख धरि 500 सँ कम नामांकन दाखिल भेल, मुदा पिछला 2 दिन में नामांकनक संख्या बढ़ि कऽ 2500 भ गेल। भारत निर्वाचन आयोग 8 विधानसभा क्षेत्र में बिहार विधानसभा चुनाव और उपचुनावक तारीखक घोषणा केलक अछि। मतदानक दिन सब कर्मचारी के वेतन युक्त छुट्टी देबय केर आदेश सेहो जारी कयल गेल अछि। आयोगक कहनाइ अछि जे ई कदम मतदाता केर वोट देबय में सुविधा के लेल उठाओल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे बिहार में पहिल चरणक मतदान 6 नवंबर आ दोसर चरणक मतदान 11 नवंबर के होयत। बिहार विधानसभा चुनावक बीच कांग्रेस पार्टी एक बेर फेर आंतरिक विवाद में उलझि गेल अछि। राज्य केर कतेको वरिष्ठ नेता पार्टी नेतृत्व पर टिकट वितरणक संबंध में पक्षपात और मनमानी केर खुलेआम आरोप लगा रहल छथि। एहि नेता सबके कहनाइ अछि जे कांग्रेसक राज्य इकाई आब किछु नेता के निजी एजेंट बनि गेल अछि। हुनक आरोप छल जे टिकट वितरण में जमीनी स्तर के कार्यकर्ता केर नजरअंदाज कयल गेल अछि, जे वर्षों से पार्टी के काज क रहल छथि, जखन कि समिति के राजनीतिक प्रासंगिकता आ केवल मौद्रिक शक्ति पर आधारित प्रतिष्ठा वाला केर प्राथमिकता देल गेल अछि। बिहार विधानसभा चुनावक पहिल चरण में महागठबंधन सीट बंटवारा के लऽ के घमासान मचल अछि। वादा केर बावजूद सहयोगी दल 8 सीट पर एक दोसरा के खिलाफ मुकाबला कऽ रहल छथि। एहि सँ गठबंधन के एकता पर सवाल ठाढ़ भऽ गेल अछि आ फ्रेंडली फाइट सँ आंतरिक असहमति के खुलासा भऽ गेल अछि, जाहि सँ ओकर चुनावी चुनौती बढ़ि गेल। बिहार विधानसभा चुनाव 2025 में मतदान सँ पहिने एनडीए गठबंधन केर एकटा पैघ झटका लागल अछि। सीमा सिंह, जिनका चिराग पासवानक पार्टी सँ टिकट भेटल छल, मुदा ओ अपन नामांकन फॉर्म भरबा में गलती कऽ देलनि, जेकर परिणाम स्वरूप हुनक नामांकन खारिज कऽ देल गेल। धनतेरस के शुभ अवसर पर रक्षा मंत्री राजनाथ सिंह ब्रह्मोस मिसाइल यूनिट द्वारा आयोजित एगो कार्यक्रम में देश के रक्षा तकनीक, आत्मनिर्भरता आ उत्तर प्रदेशक विकासक बारे में अपन विचार साझा केलनि। ओ कहलनि जे ई दिन लखनऊ के लेल नहि बल्कि पूरा देशक लेल गौरवक विषय थिक। जिला प्रहरी, सीआरपीएफ आ विशेष कार्यदल के संयुक्त टोली माओवादी गतिविधि पर लगाम लगेबाक लेल निरंतर तलाशी अभियान चला रहल अछि। शुक्र दिन संयुक्त टीम औरंगाबाद जिला के मदनपुर थाना क्षेत्रक पचरुखिया आ लंगुराही के पहाड़ी जंगल में अभियान चलौलक। ई अभियान के दौरान क्यारी पहाड़ी के एगो गुफा सँ लगभग 2.5 किलोग्राम वजन के दूटा शक्तिशाली तात्कालिक विस्फोटक उपकरण, 35 टा डेटोनेटर और लगभग 200 फीट के कोडेक्स तार के बरामद कयलक अछि। एकरा पैघ कामयाबी मानल जा रहल अछि। भारत नेपाल सीमा सँ सटल अररिया, किशनगंज आ सुपौल जिला मे 11 नवंबर के होयवला विधानसभा चुनावक दोसर चरणक लेल विशेष निगरानी कयल जा रहल अछि। सशस्त्र सीमा बल केर आईजी केर आदेश पर भारत नेपाल सीमा पर सुरक्षा कड़ा कऽ देल गेल अछि। चेक पोस्ट सँ गुजरे वाला सब लोक के तलाशी लेल जा रहल अछि। जनतबक अनुसार बिहार विधानसभा चुनावक कारण भारत नेपाल सीमा पर एसएसबी केर जवान पूरा सतर्क छथि। बिहार विधानसभा चुनाव 2025 के पहिल चरणक लेल नामांकन खत्म भऽ गेल अछि। एहि चरण में महागठबंधन आ एनडीए के संग कईटा निर्दलीय उम्मीदवार सेहो मैदान में उतरि कऽ जीतक दावा कऽ रहल छथि। मुजफ्फरपुर जिला के 94 मुजफ्फरपुर नगर विधानसभा क्षेत्र सँ दूटा बागी उम्मीदवार चुनाव लड़ रहल छथि। एहि में बागी जनसुराज पार्टी के नेता संजय केजरीवाल आ युवा समाज सेवी संजय रजक शामिल छथि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।